मिरचैया वाली, मिरचैया वाली। कथी कहै छी आँय? लिअ, अहाँ जे सब कहने छलियै ने, से सब अहाँ आनि देली, बुझलियै? हाँ। आब अहाँ जाउ, आब हम दोसर काज से जाइ छी। अहाँके तऽ हर हमेशा सिर पर तऽ काजे रहैया, दोसर आ तेसर। सिर पर काम नहीं रहे, मर्दबा के 1000 काम रहे। मौगी जहाँ इतने घर में बैठल रहे जे चूल्ही फूकू आ खा करू आ खाओ। मन भेल तऽ भात बनाउ, नहीं तऽ रोटी चटनी बना कऽ धऽ दियौ, बुझलियै ने? देखियौ, देखियौ ओहि घरमे, बाप रे बाप! ए, कतऽ गेलियै? सुनै छियै कि नहि? कथी कहै छी आँय? एम्हर देखियौ तऽ, ई केना जेना मौगी अब ढांगा नहि रहे है, कोनो अकिल नहि ओकरा रहे है, भाषण नहि। हम तऽ सब दिन रहै छियै काज करिते, आब धिया पुता के अंगना है तऽ अंगना घर में नहीं लगतै? सबके धिया पुता है कि अहीं के है? केकरा नहीं है? सबके धिया पुता एनाहिते करे है। हैं? हमरे नहीं अथी करे है, सबके धिया पुता एनाहिते करे है। एक से बार छै अंगना में, देखियौ तऽ अभी ते निपने पोतले छलियै, अभी ते देखियौ। देखियौ तऽ, ओ चप्पल ओहि धयल है, ओ कड़ा है, ओ हंडी है, ई बोतल, ई प्याज सबटा छील कऽ धेने छियै। कम से कम एकरा सबके साफ सुथरा कऽ के रखती, कोई औते तऽ की कहत? अहाँके तऽ धिया पुता ऐसन है, एक से हम झाड़ू बहारू करै छी, आबि कऽ कचरा लगाइए कऽ चलि जाइए। आ बजै छी ताहि लए कहै छी, अहूँ बोलू, हमरा बेटा बेटीके बोलू बात कहीं कहैत रहै छी, तऽ हम केकरा कहबै, बताउ ने? बुझा समझा के कहबै ने, बच्चा है, धिया पुता है, की जाने गेलै रोटी मुड़ी केम्हर होइ है। अहाँ तऽ हर हमेशा रहै छी इएह देखैत, अंगना में अबै छी मौगी जकाँ, ओनहर का देखत, ओनहर देख, ओनहर देखत, ओनहर देख। ये तो पबनी में कथी सब होइ है? अनिया, अहाँके बतबै छी कथी सब होय, अहाँ तऽ बुझबे नहि करै छी, बूढ़ भऽ गेलियै, नहि बुझै छी। बुझै नहि छियै। अनिया। बुझै नहि छियै, हमर काम है से हम बुझियौ, ओ हमर पबनी है। हमहूँ बुझै छियै हमर पाबनि है, तऽ ओहिमे कथी कथी लगे। अहाँ बैठू, अहाँके समझबै छी हम, बैठू ने। खने बैठू तऽ खने ठाढ़ हो, तऽ खने ई करू। तऽ नहि खड़ा से नहि समझब तऽ बैठ के समझब ने बढ़िआँसँ। कहू। देखियौ, चूड़ी लऽ लेब, अलता लऽ लेब, पैरंगा लऽ लेब, टिकली लऽ लेब, सिन्दूर लऽ लेब, पायल लऽ लेब, साड़ियो लैए लेब, साया साड़ी ब्लाउज लगै छै, आ केरा नारियल ई सब भूलब नहि, ओ सब लैए लेब, आ चुन्दरी, ओ अथी झाँपे लागी, फल फूलके झाँपे लागी, डलिया झाँपे लागी, ओहो लैए लेब, ओ सब भूलब नहि, ओहि सबके बहुते जरूरी छै। रो तोरीमे नहि तन हम तऽ आइए ई बात बुझै छियै जे ओहिमे इहो सब होइ है, हमरा की मालूम। तऽ मरद पुरुष के मालूम भेलै ग कहूँ ई वाला पबनी सब? तऽ ई बात जे छलैया तऽ अहाँ 2 महीना पहिले ने हमरा कहिती जे हम पाइयो ताइके जोगाड़ करिती। कते पाइ खर्चा भऽ जेत? क्या अभी कते दिन है ग दुर्गा पूजा के? तऽ अहाँ ओरिया नहि सकै छियै, लाबि नहि सकै छियै? कते दिन कतऽ है? 3टा तऽ दिन है। 3टा तऽ दिन है। आँय? तऽ सामान लाबि कऽ दिअ अभी 3 गो दिन में, तऽ जे पैसा रहतै तऽ जे सोचतै से आदमी करि लेतै। तऽ घरमे के सामान छलै, घरमे के सामान नहियो होइतै तऽ चलतै, ओ पाइ सब जे बचल रहितै तऽ घरमे के सामान बादोमे होइतै, तऽ ई काम तऽ होइतै। घर में का लेट सेट होबे होते, पहिले ई देखियौ, पर पबनी देखियौ। आ हे, चूड़ा दही सेहो लऽ लेब, कुमारि भोजन सेहो करेबै, आ 1000 रुपैयो हमरा दऽ देब। 11 11 गो रुपैयो जे देतै खाइ लए, तकरा सबके देबै ने यौ। चूड़ो दही? तऽ। अरे तोरी में, एक बेर कहे खोंइछ भरबै, एक बेर कहे चूड़ा दही लेबै, हमरा तऽ कुछ समझे में नहीं। चूड़ा दही लेबै, कुमारि भोजन नहि करेबै जे पबै खोंइछ भरबै तऽ। अच्छा, एना करू, अहाँ ततेक सामान के हमरा नाम बतौलियै से हमर माथा नहि काम करैया। घर के देखू, पबनी के देखू, अहाँ के देखू, एहिके बाद में कहबै ओ पबनी भेलै, ओ पबनी भेलै। ओ छोड़ा सब कतऽ है, डीजल पेट्रोल? वहाँ घर में यऽ, सब सुतल यऽ, अहूँ कथी करत, मोबाइल देखैया। रे डीजल पेट्रोल डीजल। हर हमेशा तऽ कोनो काम के तऽ दुख देबे नहि करैया, नहि कोनो काम करैया, नहि कोनो चीज करैया, रे सुतल रहैया। पेट्रोल। ओतबे नहि, आम होतै, अंगूर होतै, सेब होतै, अनार होतै, से सबटा लऽ लेब। रे डीजल। हाँ। रे बड़ा। ए ले। पेट्रोल लऽ के हल्ला कर। ए, हल्ला कर रे, बाप रे। रे। हाँ। खा कऽ आ बेंग जहित जे पड़ि रहै छै, अकिल पास में हो कि नहि? जकरा एहन एहन भाई सब रहतै, ई हाथी सन सन, से सबटा काम करतै बढ़ के भाई। देखिए। रौदा भौजी- छलै बहुत, ताहि दुआरे सुति रहलियै हम। सुति रहलै। देखी भौजी कथी कहै है। हँ, कहियौ ने कथी कहै छै। बुझले? हँ। बतिया ले। हँ। आ बतिया कऽ हम जाइ छी पाइ के जोगाड़ करब। हँ। बुझले? हँ। पाइ के जोगाड़ कऽ कऽ अबै छी। हँ। आ जते सामान ई कहै है ने, की कहै है नहि कहै है, हँ। सबटा समझ हँ। आ आनि दही। ठीक। हम अबै छी, हम पाइ के जोगाड़ कऽ कऽ। ठीक। पाइ नहि हमरा। हँ ठीक। हँ तऽ कहियौ ने कथी लाबऽ पड़तै। फल फूल है, आम है, सेब है, केरा है, अनार है, नारियल है और साया साड़ी ब्लाउज है, सबटा कपड़ा है, दही है, चूड़ा है, चीनी है, सबटा कपड़ा है ग। कुमारि के जे भोजन करेबै, दुर्गा जी के खोज भरबै, से सबटा कपड़ा छै। पूरा बाजारे के सामान खरीद के लाबऽ पड़तै। तब बाजार जे जा तऽ जे सामान के काज है से सामान खरीद के नहीं लो भाई। एगो पिकअप कर लू तऽ। ए बाप रे बाप, पिकअप के ले पटरी बैठा लेब आ ट्रेने के बोला लेब। पिकअप लगबै छी एतबे सामान लागी यहाँ। ओकरा बहुते सामान अटे है। हमर एकटा शर्टे पेंट कहै छियै तऽ भैया के जेना छाती फटैत रहै अहूँके। अहाँ एते सामान लेबै तऽ भैया के कोई दिक्कत नहि। खा लै छी आ सुतल रहै छी, तें हम लेबै शर्ट पेंट। कोनो काज रात के दिक्कत आ दुख तऽ देबे नहि करै छै। कोनो काज रात अहाँ और करबे नहि करै छै दुनू भाई। ओ, से अखन तऽ बात काजे अरबै छी ने अहाँके, अखन कथी कहै छियै? काज अरबै छी। अभी तऽ नहि कहै छियै जयनगर घुरि कऽ खाली छमकि कऽ आबै ना ना। हम जे कहै छी ओहि बात के ध्यान दियौ, बुझलियै? जाओ, पबनी करे के छै, जाओ सर सामान लाओ। कथी कहली सब बिसरि गेली हम। झोरा पकड़ू आ हम सामान जाइ छी लिख कऽ लाबै लागी। अला ला ला ला। एकटा काम के नहि दिक्कत होइए। काग जकाँ डकै भौजी लेकिन रौ। कतऽ गेलियै? इएह हाँ, छियै। हाँ, ला, ला। लिअ, एहि पुर्जा में सबटा सामान ये, लिअ। ओहिमे सबटा आ है। कोनो चीज भूलबै नहि। अच्छा, तऽ चश्मा लगा कऽ देख लेबै तब एक एक कऽ लऽ लेबै। चश्मा लगा कऽ देखै छी अहाँ, चश्मा लगा कऽ। अहाँके तऽ अभी तऽ जवानिये में नहि दुनू के नजर काम नाश्तो करैत करला रहैए। कनि पाइ दियौ ने तऽ। कनि मनि खर्चा दऽ दियौ ने। हम एकोटा रुपैआ नहि देब। अबैत हो तऽ भैया भैया से लऽ लेब। रुपैआ कहाँ मांगै छै, पाइ ओ तऽ दियौ ने। देबे करतै, अहाँ अपना तरफ से दऽ दियौ ने। कहै तऽ छी हमरा ला नहि, हमरा ला रहि तक तऽ अहीं भैया के हम कहती लबै लागी सामान। चोरा के बक्सा में जे रखने होई से कनि मनि दऽ दियौ भौजी ने। के दियोर बड़ प्यारा होइ तऽ दऽ देबै तऽ ए की भऽ बाप जेतै? रे, तते अहाँ और काम कर छी हमर, तते हमरा बाप रे छाली खिला दै छी। जाओ जल्दी जाओ। बाप रे तो बाप। हर हमेशा रहे एगो दुनू सुतल आ बड़ू नाश्ता लागी पैसा दे दे, ऊ करे लागे पैसा लग। रुकू ना, हम और के तऽ बाद में बतायब। हमरे नाम है मिर्चैया बाजी, रुकू आइ। चल रे, रुक रुक रुक। की बोलो? भैया गेलै पाइ लग, बिना पाइए के छमकल छमकल जाइ छी जयनगर, मुँह देख कऽ सामान देतौ? हमर पाइ लेबै तबे देतै। हँ तऽ केना भागल जाइ छी? ई तोरा मुँह देख कऽ कोइ सामान भैया दै है? तऽ आबऽ दही तब लऽ लै छी। हँ तऽ एतै तब ने, पाइ बेसिए कऽ माँगि ले तब ने जायब। बैठू दलान में। हँ, दलान में नहि बैठबी तऽ जेबी कतऽ? आबऽ दही, इंतजार करी ताबे अबै है। हँ, ताबे हम कपड़ा तपड़ा पहिने छौ कनि। ठीक है पेट। ठीक है ठीक है। बहुत समस्या है। कते रौदा उगल है। अरे सुन ना, हे कहलियो के हमरा तऽ एकटा बड़ जरूरी काम हो गेलै। की केहन जरूरी? रे हमरा मालूम नहि है, आ मालूम नहि छल ग। घरे गेलियै ने हाँ। तऽ मिरचैया वाली कहलकै ये दुर्गा पूजा है लगचियाल से, हम बोलू खोँइछ भरबै। अच्छा। बुझलियै से हमरा तऽ एकोटा रुपैआ नहि जरमे है, एक रुपैआ नहि, जहर खायब से नहि। एना कर ने, तोरा लग पाइ हौ कुछ? ओ तऽ रास्ता पेड़ामे कतऽसँ पाइ होतै, कनि मनि रहै है जेबीमे। बुझलियै, तोरा लग जएह हौ ने सएह हमरा सम्हारि दे। हँ तऽ हेतऽ कनि मनि पैसा भऽ जेतौ, ओतऽसँ 500-600 रुपैआ होतऽ। ला ने, 500-600 तोरा लग हौ ने? हँ होतै। तऽ भऽ जेतै, दुर्गा माताके कृपा है ने। 2 2 4 5 500 रुपैआ है, भऽ जेतऽ। ला ने, भऽ जेतै। हमरो छाल गेल लेकिन बड़ जरूरी, आ तू कहै छह दुर्गा तोरा पूजामे जरूरी हौ ने तऽ ई हम तोरा दऽ देबो ने। मेला देखे ला छलियै पाइ रखने लेकिन। तऽ मेलाके तऽ बहुते दिन है। अच्छा ठीक है, लऽ ओतऽसँ काम भऽ जेतऽ कि नहि? हँ भऽ जेतै, नहि हेतै तऽ आओर हम जोगाड़ कऽ लेब। तऽ ई कहिया दऽ देबह? 3-4 दिनमे दऽ देबौ। हाँ तऽ दऽ दिहा मेला खत्म हुअ से पहिले, हमरा मेला देखे के है। दऽ देबो हम। हाँ ठीक है, जा। कए बेर तोरासँ लेनी देनी केलियौ नहि? तब ने वही विश्वास हाँ। पर देलियै गा। हाँ। ठीक है, जा, भऽ जेतऽ ने? हाँ भऽ जेतै। ठीक है, जा। ठीक है, जो। जा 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 जा। भऽ जेतै। पाइ तऽ नहि छलैए लेकिन ओ छोड़ाके खैरमटियाके कहलियै तऽ बेचारा लेकिन जएह रुपैआ ओकरा जड़मे छलैए सएह लेकिन दुर्गा जीके नामपर मना नहि केलकै। दै छी छोड़ा सबके, सामान आनि देतै घरमे। दोसर काम रहितै तऽ छोड़ियो दैतियै, लेकिन तऽ ई तऽ दुर्गा जीके पबनी हइ, खोँइछ भरऽवला बात हइ, छोड़ि नहि सकै छियै। केना कऽ छोड़ि देबै? हम तऽ मेला देखै लए छली 400-500 रुपैआ रखने, आ ई बुलडोजर बाबा कहै हमरा कनिआँके जे हइ से खोँइछ भरैके हइ, आ नहि दैतियै पैसा तऽ ओहो नहि ठीक बुझाइए। केनाहितो भाय मेला तऽ हम आइ नहि काल्हिओ देख लेब, लेकिन खोँइछ भरि लेतै तऽ बढ़िआँ रहतै। बहुत बढ़िया के बात है खूब जे खोइछ भरे है दुर्गा महारानी के। ले आब जाइ छी घुरि कऽ गामे पर। तो तखन से काम करैत करैत परेशान परेशान भऽ गेली। अंगना घर तऽ बाहरे ले आब जाइ छी दूरा बाढ़े ले। भैया एखन तक नहि एलो पाइ लऽ कऽ, तऽ कखन जेबही? बड़ टाइम। जा, अहाँ आओर तखन से बैठले छी, आउ आँय। आ भैया नहि एलै, पाइ देतै तब ने जेबै। मुँह देख कऽ दऽ देतै। मुँह नहि देख कऽ दऽ देतै, करै छी गऽ तखन से अहाँ आओरके। तखन के कहै जेने अहाँ छी तेने अहाँके भाय यऽ। तऽ पाइ देतै तब ने देब जेबै। पाइ देतै तब ने जेबै। तखन से बाप रे बाप अहाँके इंतजार कर छी, आब एतै तब एतै। ओहो गेल तऽ गेल, अभी तक नहि आयल अहाँके भैया। आउ, आब कखन जेबै बाजार? तऽ साँझ पड़ि गेलै। एते भैया तब ने। रातिमे जाइ छी आ दिन करै छी गऽ। बाप रे, काम करैत करैत हम पतंग भेल छी कि आब एतै तब एतै सामान आओर लऽ कऽ। तखन से ई दुनू एहन गेट पर बैठ कऽ इंतजार करिए गऽ। काम करती तऽ मोटायले जीती। मोटे ले जीती कऽ करै छी गऽ। हर हमेशा रहै हर से एते बे बे करत, हम झोरा फेंक देबै, चलि जायब। ब्याह ब्याह करे या तऽ याद सौंसे भैया, तखन जे भैये नहि अबैए। बिना भैये भैये नहि के कहे अबैए। जयनगर चलि गेला, केना जिये से कह न। एना के अहाँ रहै छी चढ़ले के चढ़ले। अहाँके तऽ भरि दिन बीत गेल, लेकिन अहाँ कतऽ छलियै गऽ? अहाँके कोइ पैसा नहि दै छल? कतऽ जे गाछ है ने, जाओ गाछ ओहिमे से नहि। तोड़ि लिअ, चलि आउ। आँय? तऽ अहाँ अभी गेलियै? अहाँके तऽ गेला कते खान भऽ गेल। एकरा लगे ऊपरे में अलुआ फड़ि जाइ है। अल्हुआ फड़े सुतनी पड़े कहि दै छी। ऊँ सम्हारि के बाजू, अहाँ बहुते उनटा बजै छी गऽ। देखै बड़ी छी देर से अहाँ बे बे बजै छी। तोरा सामने बुझलियै? ब्याह ब्याह नहि बजतै। कै गोटा सब मंगलियै या तऽ रुपैआ भेलियै? आँय? अच्छा लाबऽ, हम सामान लाबऽ अखन जाइ छी। निकलल अहाँके भाय औरी? अदहन पहिले चढ़ा दियौ आ तब आगि लाबऽ जाउ। तऽ अहाँ तऽ कहै छलियै हमरा 2 महीना पहिले कहती, 2 महीना पहिले। 2 महीना पहिले कतऽ कोन सामान अथी करे? 10 दिन पहिले अहाँके कहै छी तऽ ओरिएबे नहि करैए। ले लो, ले। अहाँ तऽ एते फुर्ती अहाँके लिअ पाइ। सुर्ती। दियौ, लिअ, धरू। लिअ आ जल्दी जाउ, जल्दी लऽ कऽ आउ गऽ। कते पाइ है देखबै तब ने। कतनो है जो सब सामान भाई घर तर देख पैसा देखैए आ घटतै तब? घटतै तऽ लऽ लिअ ककरो से पैसा। की करै छी? जाउ ने, सामान लाउ गऽ ने। ठीक है, लऽ कऽ अबै छी। भाषण करैए गऽ। अभी अहाँ भाय और के निकाली हम घर से, अभी कहली हम सामान लबै लए। काम रहै है जब अहाँ बुझै छियै जे कमजोर आदमीके हर बदम हाथमे रुपैआ नहि रहै है, जेना तेना लोक घर चलबै है, से केला नहि बुझै छियै? तऽ जेना तेना लोक घर चलबै से तऽ हमहूँ बुझै छी, लेकिन ओते फाने के नहि रहै है। ओते अहाँ फानैत कैला रहै छियै? तऽ जब बुझबे करै छियै जेना नहि तेना घर चलेबै, तऽ ओते कैला बजैत रहै छियै? हर हमेशा रहै छियै हमरा चढ़ा कऽ रखने। 4 घंटामे भेली रुपैआके व्यवस्था, अहाँके भऽ जायत सब सामान चिलाउ, सएह ने रे। भगवान वाला है, दुर्गा जी वाला है, सब ऊपर वाला पूरा कऽ देती ने। सबके पार ऊपर वाला लगबै है। अहाँ निसोहर नहि हो, खाली नीमे निष्ठे पूजा करब, जेना लोक करै है ने, तऽ विधि विधानसँ सब चीज करब, वएह ऊपर वाला ने अपना सबके पूरा करतै। हम पूजा पाठ करिते रहै छियै, बुझलियै? पूजा पाठमे हम कोनो दिक्कत नहि दै छियै। जेनाहिते कबुला करै छियै, जेनाहिते पूजा पाठ करै छियै। ठीक है, जाउ।